कनी आब जे छै से फोन कतऽ चलि गेलै हन मम्मी जी। मम्मी, मम्मी, ए बुढ़ी के तऽ समझे नहि आबै। कहलहुँ कि कनी जल्दी हमरा एक ठंडा ठंडा कुल कुल पानी लऽ कऽ आउ तऽ, और मरिया से जैसे मलाई मारि के एक कप चाय तब तक। जमाई जमाई कहे ने बोले से बुराई नहीं है। भोरे उठली है तो की कहली जे लेट्रिन में पानी दे। हम कहलिए रात अबे कहलिए नहीं कनिया करो। कहलिए कोलगेट में पेस्ट लगा ओ लगा देली है। आब अहाँ कहबै चाय आ पानी खाना ओ हमरा से नहीं होय वाला है। मम्मी हाँ? हम नहिरा में रहिए तऽ सबटा हमर मम्मी करै छलै और हमर मम्मी सिखा के भेजलकै। तऽ नहीं यार वाला बात छोड़ू, आइना ससुराल में लिया ओ सब भी हम अहाँ के सास की अहाँ हमर सास से पहले बताओ। मम्मी एहन बात हमरा से अहाँ मुंह नहीं खोलबाउ। मम्मी मम्मी करै छियै काम करबो छी मम्मी मत कहू। अहाँ जे छै से एखन हमरा माथा दर्द भऽ रहल यऽ, जल्दी एक गिलास पानी दिअ आ जल्दी मलाई मारि कऽ एक कप चाय जल्दी लऽ कऽ आउ। देखू अखनी हे कहै छी समझ जाउ, नहि तऽ गे गे कहै में हमरा देरियो नहीं लागत, जे पहिले सुन लिअ। केना करि रहल छियै मम्मी, अहाँके पुतोहु छी ने। हमर भौजाइ सब आयल रहै तऽ हमर मम्मी सब अहिना जे छै से चाय बना कऽ दै, पानी दै, जखन जे खाय लए मांगे से दै। अहाँ केना जे छै से बात नहि मानै छियै तऽ ताहि दुआरे मम्मी ए सासू माँ। आगे धोथिया ये सुन ना, ये हमरा घर के कनिया सब अबै है तऽ 4 साल 5 साल घर से बाहर नहीं निकले, आ तू अब जाए कुर्सी पर उठ धोथिया बाप हम देले कुर्सी धोथिया कहाँ तो कुर्सी पर सासू माँ। गे तू कर हमरा गाँठ धोला तऽ हम गाँठ धोबौ, गे गाँठ धोबौ। हमरा से नहीं तू तू मैं मैं चले वाला से पहले करै छियौ, अपन अपन कर्म काम अपने कर, हमरा से नहीं होय वाला है। ए बुढ़ी हम सलाह से अखन कहि रहल छी सासू माँ तऽ नहि समझि रहल छी, आ जब अपन हम जे छै से रंग रूप में आयब तकर बाद तऽ बढ़िया सब जमाई बुद्धि कहलक, अरे बुद्धि सुने ला हम 10 लाख रुपया खर्चा कैली धोती जा कहीं बुद्धि केना कहलक आज तक बुढ़वा हमरा बुद्धि कहबे नहीं कलक, बेटा हमरा बुद्धि कहबे नहीं कलक, आ कोन घर के बेटी बुद्धि कहे बुद्धि। बुढ़िया बुढ़ौरी धोछिया निराशी फेर धोछिया फेर समझ जो तो मुंह फुला देबो, मुंह फुला देबो कोई नहीं काम। ओते जे छै से पैसा खर्चा लेलकै रे बुढ़िया बुढ़ौरी से फोकट तो के। देख, हमरा पैसा में नहीं देलको। तोरा 10 लाख रुपया खर्चा फ्री के आबै छलै, फ्री के आबै छै अब भीख तोरा मंगनिया के बुढ़ौरी के। आइ बढ़िया सब एक से ससाई हो तोरा नहीं छोड़ो, आइ ये एक ससाई हो जाइ छै बुढ़ौरी। दुनिया समझ जा। काकी गे तऽ ना की भूत हो छौ? हाँ गेल जाय मैं तू कुदा है प्लस नहीं जराते की भेलै पेट दुखाइ छै? नहीं गे भोरे उठल तऽ की कहलक जे हमरा लेट्रिन में पानी धरू, ओ में धऽ देल, तब की बरस में पेस्ट लगा ओ लगल, अब की कहना चाय पानी आगू में दी, आगे एकरा में चाय पानी दी गए। आइए काकी अहाँ तऽ आइ मतलब ई लबे बियाह करके रात के एलै आ अखन झगड़ा करे अहाँ मारै छियै ओते, ई नीक वाला बात छै? है, तऽ हमरा से गाँठ धोबा। ओतबे नहि भेलै हम दीदी, हम बताबै छियनि जखन जे परिछ के उतारे लगलै तखनी हमरा जे छै से झाड़, जखनी हम एक गिलास पानि मंगलियै हन तऽ हमरा भाय बाप के हजार फोन करै छै, ए रे मुँह के हमरा ढूंढ देलखिन। देखियौ एगो बात सुनू, अहाँ राते अयलियै चाहे परसुए रात अयलियै, आब अहाँ अयली तऽ ई घर अहाँके भेल ने। आदमी के कहै छै जे बाप घर छूटै छै तऽ ससुर घर बनाबऽ पड़ै छै। तऽ अहाँ ई साउस यऽ तऽ एकरा अहाँ की करितियै, दिल में बैसतियै, दिल जीततियै, पानि दितियै, चाय दितियै, आब तऽ अहाँके अपन घर भेल ने, एहि घरके अपन बुझबै ने। अहाँ जे ऑर्डर आइए से करऽ लगबै, काल्हि रातमे अयबे केलियै आइ से ऑर्डर करबै, ई बेचारी काका चलि गेलखिन, 10 साल बियाह के भेल रहै काकी के, आ काका चलि गेलखिन, माँ सब आओर कहै छै तऽ बेचारी दोसर के घर में कहै छै जे बर्तन चौका कऽ के आ तब की करतै भैया के अथी पोसलकै पाललकै आ एते दुख झेल के रहल। अहाँ जे छै से मुखिया बनि गेलियै हमरा घर के। मुखिया ना। देखियौ कनिया। चुपचाप हमरा अंगना से चलि जाउ। देखियौ कनिया अहाँके आब सब भनसा भात करे ला अहीं के पड़त, बुझलियै ना? समझ के करो। देखी तऽ। ए भाई, ए काकी छोड़ देथिन। ठीक है लोग पटकी है छोड़ दियौ। पटकी तऽ है लेकिन जब हमरा सबसे नहीं पटैया तऽ काकी कथी से पटै छै? पटतै? अलियै हम तऽ सिखैते रह, हम लबलो तार छै 6 महीना नहि भेलै। ओ तऽ अहाँके एक गिलास पानि पानि लऽ के पिए ला सिखाएत अहाँके। गेललिया गेललिया ये हमरा पुतोह वाला सुख नहीं भोग मिलल गेललिया हम 10 लाख रुपया बेकार खा एक बुझ सकै छी। देखिए आप जहिना नसीब में लिखल रहत ओते कहि देलहुँ अहाँ सबके दीदी, अगर समझा देबै तऽ समझा देब, तऽ झट्टा पकड़ि के बुढ़ौरी के हम जे छै से पट्टा एगो निकालि बात- एगो नटी एगो बात जान लिअ, ई काकी दोसर के पंचायत में बैसा वाला लोग छथिन। ओहे न, जाय न हिनका तऽ अंगना में ताहि। कोनो पंचायत करऽ नहीं आते। हम तऽ कहली कि जे बुझाइ हिनकर भाई एलै हे, बिदागरी उदारी का भेंट उठ करऽ आयल होतै, तऽ कानै छी कनिया, ताहि दुआरे दौड़ल एलियै ननद तऽ आब भौजाइ। अहाँ सुनि लिअ, कहै छै दोसर के दूसरे लड़बड़िया, अपना काँचे बरिया ठूस, तऽ ओहने जे छै से सतझगरी बुढ़िया के सत फेर एकरा मारबै, फेर हम एकरा धऽ कऽ काकी लौट हमरा सबके उल्हन दै छौ। हमरा हमरा अथी करबै। आब हम जे छै सब देखै छी छाती के बाती बुढ़ौरी। ठीक हम कनिया ना रही दुल्हा से हे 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 हे, जा जा जा, मार दो रे काकी के, मार दो हे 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 काकी के। ये ललिया गे, ये देखले तोरे सोना में मारलक। अरे छिया या तो छिया छिया, यह बाप महतारी संस्कार देके आवा देले है। संस्कार में है साउस के कि रात में डोली से उतरावा, भोरे कहै छै जे ससुर के आ सास के कन्हा पर तो फाना। तोरे सोना में मारलक है ओन में की हमरा मारते तऽ एकरा हम छोड़ि दियै। हम बड़ लोग कनिया के जब पैसा के पंचायती करवा दे के बाप भाई के बजा के एकरा पठो। तोरा नहीं हो तो नहीं रखबै, तोरा नहीं हम रखबै। आब एहि घर से नहि जाय वाला छी। अपना राखी छाती नहि के बाती जेबै, तोड़ि कऽ हम रहबै घर। भौजी सुनू ना, ई मैटर एहन छै कि केसा केसी के नौबत आबि सकै छै। हमसब चलू। चलू। निकल घर से, बाप के घर नहीं, निकल। माँ निकल। सुनथिन ने। न निकल। माँ हम कतऽ निकलि कऽ जेबै? आइ राति एलियै, अखनी निकालि देबै हमरा भाय बाप के, माय बाप के मान मर्यादा सबटा जे छै से मिट्टी में मिल जेतै। ए मान मर्यादा के चिंता रह तो हमरा पर तू हाथ के लाउठे लगे ये तो अच्छा नहीं हो। जो पंचायती में हम लात धरा छे ता मुखिया सरपंच छिल जाए है आ तू हमरा कम बुझ गेली है गे, कम बुझ गेली है। माँ आब हिनकर हम पैर पकड़ै छियै और सब छथिन गंगा समान। ओते हमरा जान चल से हम जे छै हां हम गेली माफ कर दे, लेकिन एहि पर बैठथिन हम कहै छी। हमें नहीं आबै छै। हम बहुत बड़ा गलती हमरा नहीं आबै छै कि कहीं पर बैठा के ठेल ले दिए। नहीं माय, आब जे छै से ई बैठथिन और हम एलियन। आब घर के जते काम काज हेतै हमरा खाली बता देथिन, हम सबटा हाँ, जा करबै। करबै। आ जे गलती हम केलियै से आब कहियो नहि करबै। ठीक है, जा जा। ठीक छै। भाई बा कटनी के बेटी हमरा समूह लग गे, तू हमरा चिन्है में अभी दिल्ली दूर हो, जहाँ हम जाइ छियै तहाँ पर हिला दै छियै।